न्यू मैथिली हंगामा। सब्सक्राइब करू, शेयर करू, लाइक करू। साला मैं तो साहब बन गया, अरे साला मैं तो साहब बन गया, ए साहब बन के कैसा तन गया। ये सूट मेरा देखो, ये बूट मेरा देखो, जैसे गोरा कोई लंदन का। एक दूटा गीतो दियो ना, दिए हम सुनबे ना, ताल मिलाबू। चल चल के छोरी मकैया वाला खेत में, एक नंबर सुइया दबो बउआ है तो पेट में, एक नंबर सुइया दबो बउआ है तो पेट में। दियो एकटा हूँ। कनी हसियौ न सजनी गुलाब कहिया, कनी हसियौ न सजनी गुलाब कहिया। कैसा तन गया ये सूट मेरा देखो, मेरा देखो, जैसे गोरा कोई लंदन का। मर हो पशुपति भैया, कतऽ बनि ठनि के चल। अरे कान में ठीपी लेने से बड़ा नहीं सुनता। ए कोई जोर से कही, मर हो पशुपति भैया कहाँ जाता हो? मरी कहाँ सुनल के? चलो यार इसी घर में। चल चल। बन के कैसा रुका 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 रुका, ये कान में से निकाला। मर पशुपति भैया बन सुन कतऽ चल देल? हमे हां नहीं बुझली, नहीं। ए ससुरार जाइ छियै। मर हो ई की कहै छ? ठीके कहै छियौ, ससुरार जाइ छियै। मर हो ई की कहै छ? ठीके कहै छियौ। केना हो पशुपति भैया, कोनो गड़बड़ सब भाँ छै की? नहीं नहीं नहीं, सएह कहलियै। केना बुढ़ारी में घिडारी करबह की केना? नहीं नहीं अरे हम अखन ते बूढ़ भए गेलियै। केना बुझाइ छ? हेरो एकटा बात कहियो, कह। हैं 90 बरस के बुढ़वा, आसाराम बुढ़वा 90 बरस के रहे, से की कहाँ खा के 16 वर्ष के जवानी देखबै छै। आ हम जे छियै से तऽ भैंस के दूध दही खा के 25-30 बरस के नहि लागै छियै। हँ भए सकै छ। आबो शंका होइ छौ? लाला बुझि गेलियै। आबो तऽ सच बात बता दह, कतऽ जाइ छ? कहै तऽ छियौ आबो शंका होइ छौ, ससुरारि जाइ छियै। ल ल ठीके छै, जा। मगर एगो बात के ध्यान दिअ। की कहै छौ? दाँत चबा चबा के हैं? ल ल जाइ तऽ छ ठीके छै, पर अड़ोसिया पड़ोसिया साइड सबसे बचि के रहिह। ओहू में थोड़हट एरिया छियै। तऽ की भेलै? एगो बात कान खोलि कऽ सुन ल, थोड़वा छोरी सब खाना परसि देतऽ आ कतऽ कोचबऽ तऽ कोच, नहि तऽ कोचि लेबू। ओतबे बात नहि हो, बात बात में कतऽ सार छड़पिए जेबऽ। की भेलै तऽ? हमहूँ तऽ ओहीमे से छी, तब तऽ खूब मजा आयत। हाँ ले ले चल। ल ल जा, नीक से जइह। साला मैं तो साहब बन गया, अरे साला मैं तो साहब बन गया, ए साहब बन के कैसा तन गया। ये सूट मेरा देखो, ये बूट मेरा देखो, जैसे गोरा कोई लंदन का।